माधव की कहब सुन्दरी रूपे, कतेक जतन भी आनि समारल, देखल नयन स्वरूपे। माधव की कहब सुन्दरी रूपे। पल्लव राज चरण युग शोभित, गति गजराजक भाने। कनक कदल पर सिंह समारल, तापर मेरू समाने। मेरू पर दुई कमल फुलायल, नाल बिना रुचि पाई। मणिमय हार धार बहु सुर सरी, तै नहीं कमल सुखाई। माधव की कहब सुन्दरी रूपे। प्रेम एवं सौंदर्य ये मानव प्राणिक संपत्ति नहीं, ये मानवेतर जीवन में सेहो पर्याप्त अछि। महाकवि विद्यापतिक संपूर्ण साहित्य में प्रेम एवं सौंदर्यक मणिकांचन संयोग भेल अछि। संसारक सब देश एवं सब कालक साहित्यक मूल्य स्रोत छै प्रेम एवं सौंदर्य। साहित्यक उक्त विषय सनातन होइतहुँ चिरनवीन अछि। नमस्कार, प्रणाम। हम छी कौशल कुमार झा। स्वागत अछि अपने सब गोटेके अपन ई कार्यक्रम व्यक्तित्व परिचय में। ई ऐतिहासिक रूप से यथार्थ थिक जे विगत शताब्दीक 7म व 8म दशक में बंगाल वाम विचारधारा आंदोलन से प्रभावित छल आ कोलकाता ओकर केंद्र छल। आ ओहिठाम जे नवयुवक छलाह से ओहि विचारधाराके अनुयायी भऽ लेखन कार्य कयलनि और यह युवा वर्गक प्रगतिशीलताक मापदंड छल। ओहि समयमे मैथिल नवयुवक द्वारा प्रकाशित संपादित पत्रिका व रचना जकर साक्ष्य थिक। आजुक व्यक्तित्व परिचय में अपने सब गोटे से जे व्यक्तित्व से परिचय करायब वो 7म व 8म दशकक प्रख्यात सशक्त विद्रोही ओ जनचेतनाक प्रखर कवि छथि। खबरदार औ बूढ़, खबरदार औ बूढ़, दुनू हाथ उठाउ फटाक। ललका पागक अद्भुत गीतक गीतकार। मैना के बच्चा सिरौली आवे दूगो जामुन। कोलकाता रंगमंचक महानायक श्रीकांत मंडलक परम गाइड मित्र। हमारे परम मित्र थे, एक ही असली मित्र श्रीकांत मंडल। मिथिला सांस्कृतिक परिषदक स्तंभ, समग्र मैथिली साहित्यक निस्सन विद्वान। जीवन में देश काल और पात्र ओकर प्रभाव बहुत ज्यादा पड़ै छै। यात्री चिंतन धाराक संवाहक आ यात्री जी के प्रिय वीरेंद्र मल्लिक जी। आओ रानी हम ढोएंगे पाल की, यही हुई है राय जवाहर लाल की। हमर नाम भेल वीरेंद्र मल्लिक, घर भेल परसौनी, थाना बेनीपट्टी, जिला दरभंगा। जन्म 9 नवंबर 1934। जीवन के प्रारंभ में माता पिता स्वर्गीय भ गेला। पितृतुल्य हमर चाचा छला, वएह हमर देखरेख केलनि। जीवन संघर्ष जन्मे से शुरू भ गेल। हमरा गाम के सब ओहि समय में आबऽ जाबऽ के सुविधा ज्यादा नहीं रहे, सड़क के व्यवस्था नहीं रहे, बस नहीं चलैत रहे और बाध रहे बड़का चौरी। तऽ बेनीपट्टी साहब जाय हमरा लोकनि और कटैया गाम बीच में पड़े, बड़का बाध कटैया गाम। गाम से बाहर निकली ओतऽ से लौटी जब तऽ कटैया गाम में रहे पोखरि। आबऽ काल में वही अड्डा दिए पोखरि, बड़का रहे गाछ, ओहि गाछ तर में सब विद्यार्थी अड्डा देलक आ फेर रौद में ओ छत्ता रखै से आ नहीं रहै से चौरे चौर चौरे चौर गाम के लेल विदा होइ छल। ओहि समय में ओहि बीच में नदी पड़े ओहिठाम जे जइए तऽ हमसब गमछा लऽ कऽ जइए, कोनो ओतेक उमेर नहि रहै तऽ गमछा लपेट लियै, पैंट निकालि लियै आ तकरा बाद ओहिके पार करियै। तऽ रहै ओ कहावत ओतऽ रहै, एहि नदीके इएह व्यवहार, खोलू दरिया उतरू पार, खोलू दरिया उतरू पार, खोलू दरिया उतरू पार। फेर कपड़ा पहिरलहुँ आओर मार्च केलहुँ तऽ चलि गेलहुँ Benipatti high school, Liladhar high school. ओ बाबू ओतहिसँ हम मिडिलसँ लऽ कऽ 10मा तक ओहिठामसँ हम मैट्रिक कयल। ओहिठामसँ से मधुबनी आयल। मधुबनीमे जे जतऽ हमरा सेल्टर भेटल जिनका एहिठाम ओकरा धियापुताके पढ़बियै, ओसभ जातिके सूरी छलाह आओर ओहि समयमे बड़का छोटका एहि सबके चर्चा गाम सबमे बराबर होइ, तऽ उएह सब बहुत सम्मानसँ हमरा रखलनि। एकटा 9टा कोठरी देलनि आ हुनकर छुआछूत जे अपना सबके ब्राह्मण कास्टके सब उच्च वर्गके लोकसब मानैत रहै, तऽ हमरो सबके उएह मानिए सब। हुनका ओहिठाम जब हमरा शेल्टर भेटल तऽ गामके पता लगलै, हमरा पूरा बारि देलक ईसब जे एकरा घरमे नहि टपऽ देने कर। हमरा कहली कोनो तोरा सबके अपना घरके लोक नहि, लेकिन अगल बगलके सब से बारि देलक, मानलियै नहि तोरा बारलासँ की हेतौ। हम से हमर बड़का उद्देश्य लऽ कऽ हम आगाँ बढ़ि रहल छी, एहिमे जाति पर जाति नहि कर, हमरा से भोजन भेटैए, आश्रय भेटैए, रहके सब व्यवस्था अछि, तऽ जातिके सम्मान भेटैए, बहुत सम्मानसँ रखने छी सब। मधुबनीसँ इंटर केलाके बाद से समस्या छल जे हम कतऽ पढ़ब आब आगाँ। ग्रामीण लोकके द्वारा अपन सर समांग सब कहलनि जे हिनका आब नौकरी कतहु धरैत आ काज करैत वएह, लेकिन हमरा रहए भूत सवार, हमरा पढ़ऽके रहए। तैँ सौभाग्यसँ सम्पत्ति मिश्र स्वर्गीय पिताजीके दोस्त रहथिन, ओ कहलखिन तो चिन्ता नहि कर, एके ठुना घर अछि हमर, आयल रहै हमरा साथे चल, ओहिठाम ट्यूशन त्यूशन भेट जेतौ आ ओहिठाम नाम लिखा लिअ। तऽ वएह हमरा लऽ अनला कानपुर। लऽ अनला तऽ किछु दिन तऽ हुनका घरमे रही, खाइ पीबी करी, लेकिन आब व्यवस्था भेल तऽ ओ ओल्ड कानपुरमे सनातन धर्म कॉलेज छलै, ओहिमे से बी ए मे नामाङ्कन करा देलनि मिसर जी। लेकिन अब असली बात बताउ, ओ जतेक ओहिमे खर्चा भेलै जे किछु, तऽ हमर खेत लिखा लेलनि। बादमे हमरा से ओहिठाम से रहऽके व्यवस्था नहि रहै, तऽ ओल्ड कानपुरमे से गंगा किनारे महादेवके बड़का रहै मन्दिर, ओहिठाम बहुत मैथिल सब ब्राह्मण सब रहै, पुजारी सब, ग्रामके सेहो हमरा एक दूटा रहै भेटला, तऽ हुनके सबके संगतमे हमहूँ ब्राह्मण बनिकऽ से हुनका सबके पार्टीमे बैसियै। कतहु नौत पड़ै तऽ भोजन करऽ ब्राह्मण बनिकऽ जाइ, भोजन करी, दक्षिणा लऽ कऽ आबी। मन्दिरोमे जे किछु भेटै तऽ हमरा लऽ कऽ बम बम करी, वएह खेलहुँ रहलहुँ, ओहिठाम गंगा घाटपर सुतलहुँ आओर फेर उठिकऽ ई केलहुँ। हमरा कपड़ा नहि रहए, एकटा शर्ट रहए, वएह पहिर कऽ अखन मोन अछि चरखाना शर्ट, ओ पहिर कऽ जाइ डेली। तऽ हमर गुरु रहथि हिन्दीके प्रोफेसर गौर साहब, अखनो मोन पड़ै, ओ हमरा बजलनि, कहलियै तुम इतना बढ़िआँ विद्यार्थी हो और देखते हो तुम एक ही कपड़ा पहन के आते हो डेली, कोई तकलीफ है क्या है? तो कहा कि नहीं सर, हम तो कोई है नहीं, हम तो अकेले यहाँ आए हैं। कहा चलो हमारे साथ। तो वही एक सेठ के यहाँ ले गए, अब बहुत सारा शर्ट पैंट आदि कपड़ा वहाँ दिलाया, वहाँ सब यादें हैं सारा। और वही फिर रहने की व्यवस्था लेकिन नहीं थी, वही एक पितियौत भाई थे और उनकी वाइफ थी, वो कभी देखती थी तो ज़बरदस्ती पकड़ के दाल रोटी खिला देती थी। अभी भी याद है सब लोग। और मैं यहीं रहता था, जो मिल गया तो खाया, नहीं मिला तो बम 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 करते रहे वहीं वही बीए कर चुके थे, तो कहा कि अब इसकी शादी कर दो और कहीं ये सर्विस करे। चाचा अकेले काम कर रहे हैं और इतने बच्चे सबको पढ़ा रहे हैं, सबको कहाँ से आएगा। ये गांव की समस्या थी, लेकिन हमको तो भूत सवार था, हमको तो पढ़ना था। इस बार हमारे चचेरा सबसे भाई भुवनेश्वर मल्लिक कलकत्ता में बिजनेस चलाते थे, पेपर का बिजनेस उनका था। वही बोले चलो वहाँ बहुत ट्यूशन मिलता है, पैसा मिलता है सब। तब वो 57 में कभी वो ले गए वहाँ, वही रहा। 14 नंबर मदन चटर्जी लेन, कलकत्ता 7 अभी तक याद है। तो वहाँ जो है सो रहने लगे और वहीं से हमने एमजी रुंगटा एकेडमी 12 क्लास तक चलता था वो, उसमें एमए पास करने के बाद उसी में मैं सो अपॉइंटेड हुआ। और घर से टेलीग्राम आया, उस समय टेलीग्राम आता था। टेलीग्राम आया तो देखा मैरिज सेट कर कम सार। अभी तक तो हम टालते रहे, मैरिज नहीं करेंगे नहीं करेंगे। हमारे चाचा ने ये किया था, मैरिज सेट कम सार। डॉक्टर पंडित थे प्रिंसिपल, हम उनके पास गए और कहा well mister Mallik what happened. तो हम कहा well sir I have got your letter, appointment letter, and at the same time I have got this telegram sent by my uncle. Just you see, I don't know, I am between the horse of dilemma, I don't know what to do and what not, whether I should join this school or should go and get myself married. तो कहा well it's all right, you go and get yourself married first, and whenever you want to come again, you are welcomed. You just ring me up, I will again appoint you like a Hindi teacher. तो वहाँ हम चले आए, मैरिज किया लहरियासराय में मेरा मेरी ससुराल। तो वहाँ आकर के एक वर्ष पामिस्ट्री पढ़ने लगा, पूरा पामिस्ट्री चाट गए, लोगों के हाथ दिखने लगे, कुछ भी सारा कह देते थे, ये होगा वो होगा, होता था। दुनिया भर का आदमी हमारे पीछे आने लगा। एक साल वहीं रहे, फिर क्या न क्या याद आई उनकी पंडित की, ये प्रिंसिपल, वहाँ से फ़ोन किए प्रिंसिपल को पटना से। तो वो कहा well mister Mallik I still remember you, you are welcome, you come sharp. एक साल बाद भी वो आपको इतना हमसे इम्प्रेस था कि बुलाया और एक साल बाद में फिर आकर के ज्वाइन किया। बीच में हमारी शादी हो चुकी थी। वहाँ हमको कितना में अपॉइंटमेंट हुआ उस ज़माने में 757 में 200 रुपया से स्टार्ट हुआ। फिर तो कलकत्ता में ये बहुत सवार हुआ, वहाँ से एमए किए, कलकत्ता यूनिवर्सिटी से एमए किया हिंदी में। तो अब पीएचडी का बहुत सवाल हुआ कि हम पीएचडी कैसे करें दिल्ली। 7 वर्षों तक कलकत्ता में जू के पास नेशनल लाइब्रेरी है, संसार में प्रसिद्ध है, तो उसमें मैं जाता था। तो 7 वर्षों तक मैंने काम किया विद्यापति पर, प्रेम सौंदर्य विधायक विद्यापति। तो जब हम इंटरव्यू में गए भागलपुर यूनिवर्सिटी से, तो वहीं से इंटर ये कराए थे। तो जो लोग आए उसमें सुबोध बाबू थे और एक और बाहर से आए थे। ये देख के ही आज इतना मोटा ग्रंथ है, अभी दिखाएंगे आप। तो वही बोले थे कि ये तो डिलीट के लिए है। हम कह डिलीट नहीं, ये डिलीट के लिए हमारे पास ड्रामाटर्जी पर बहुत मैटर है। मैंने जीवन भर ड्रामा से ही मैं कनेक्टेड रहा। हमारे परम मित्र थे, एक ही असली मित्र श्रीकांत मंडल। तो उनका संपर्क जो था बंगालियों से बहुत था। जितना ड्रामा होता था उसमें वो पार्ट बंगाली में भी पार्ट लेते थे। मंडल जी बंगाली भी करते थे, हिंदी भी करते थे और मैथिली भी करते थे। आश्चर्यजनक वो आदमी, टैलेंटेड आदमी। तो वही जो कहे कि वो विद ललका पाग हम लोग बना रहे थे, सारा हो गया था और बीच ही में सो कोलैप्स कर गए मंडल जी। तो उनका बहुत बड़ा प्रोग्राम था कि ये करेंगे वो करेंगे। मैथिली रंगमंच जे छलै से मंडल जी ऑल इन ऑल ओहिके रहे। तकरा बाद से एहिमे अनिमा सिंह, प्रबोध नारायण, ई सब सब ओहिमे ज्वाइन देलखिन। जतेक टॉप रही, नरेंद्र झा, पन्ना, डॉक्टर पन्ना झा, ई सब सब हमर सबके गुट रहे। ई सब जब देखलकै तऽ गुन्ना झा नए नए आयल रहथि, LIC मे ज्वाइन केने रहथि, आर दयानाथ जी, तऽ मिथियात्रिक ओहिके नाम रहै संस्था। ताहिमे मेन दूटा रहै ई कौन, गुन्ना झा आओर दयानाथ झा, इएह दूटा मेन रहै। हमहूँ ओहिमे से गेलहुँ। हमरा सब जे गुन्ना झा, हम आओर दयानाथ झा, ईसब जे नया तर्क रहि गेल। एहिसँ पहिले जे रहै मंचके से स्थापित भऽ गेल, ई सबके रहथिन प्रबोध बाबू, अनिमा सिंह, आ तकरा बाद बादमे से ई नचिकेता जे लड़का छै, तऽ मंडल जी हमसब जइयै ओतऽ तऽ हुनका रूममे ताला लगा कऽ ओकरासँ लिखबै, ड्रामा लिखतहुँ। ओहीमे से कुणाल केने रहै चैम्बर ड्रामा, ओहीमे लिखने केने रहै पहिला। हम मोन अइ हुनके चैम्बर रूममे ड्रामाके जे छै कहलहुँ अहाँ, से शुरू भेलै ओहिठामसँ। मंडल जी आर ओहिमे इहो रहै नरेंद्र जी, हिनकर सबके गुट रहनि, उएह सब स्टार्ट केने रहै। तकरा बाद हमसब नया टर्क्स जे एलै तऽ ई फेर ओहिठामसँ दुनूके छोड़ि कऽ हम अलग भऽ गेली, किएक तऽ ओसब अलग टाइपके से अपन ई करथिन जे हम जे कहै छियै सएह सत्य छै आओर सब झूठ छै। तऽ ओकरा मानऽवला हम नहि रही कमसँ। तकरा बाद तऽ कए टा संस्था निकललै। मैथिली साहित्य जतेक लिखल गेल छै ओहिमे प्रारम्भिक जे अवस्था छै ताहिमे से पहिले मैथिली जे छलैए से हिन्दीके डायलॉग छलैए। निज भाषा उन्नति सब उन्नति के मूल। तऽ अपना भाषामे से काज कयल जाय मैथिलीमे। पहिले हमसब हिन्दी बुझियै, तकरा मैथिलीमे काज कयल जाय। तऽ ओ ओहिमे बाबू साहेब चौधरीके बहुत पैघ हाथ छै। जतेक फंक्शन होइ, जतेक ड्रामा होइ, मास इकट्ठा करऽके लेल, लोक इकट्ठा करऽके लेल ड्रामा सबसँ जरूरी रहै। मैथिलके बिना टिकटके भऽ रहल है, आबि रहल है, पूरा के पूरा बड़का हॉल जे रहै बिरलावला ताहिमे करियै हमसब, भरि जाय आदमी, सीट नहि भेटै ड्रामाके नाम सुनिते। तऽ ई बड़का चार्म रहै, मतलब ड्रामा सब। मदांध मातंग की तरह निरंकुश, वर्षाकालीन सोनभद्र की तरह दुर्धर्ष, प्रलयकालीन प्रबल प्रभंजन की तरह प्रचंड और नवागत वसंत की मल्लिका कल्लिका की तरह कोमल होता है नौजवान। नौजवान जब जो चाहे कर सकता है, उसी के हाथ में सारी शक्तियाँ रहती। लेकिन अगर वही सो जाए तब तो फिर कुछ होने वाला नहीं। इसलिए आप लोगों से बहुत आशा है कि आप लोग कुछ करेंगे। ये जो ट्रेडिशन जो है, एक पाँव जो है सदा धरती पर रहे। और दूसरा पाँव जो है मंगल ग्रह पर है। ये हमारी शिक्षा है। मातृदेवो भव, पितृदेवो भव, ये हमारी ट्रेडिशन को नहीं छोड़ना। हिंदी सब मैथिली, मैथिली हिंदी बंगला तीनू भाषामे के जे साहित्य छै ताहिमे विद्यापति के चर्चा सबमे भेल छै। प्रारंभमे बंगवासी बंगला के विद्वान सब जे कहलकै जे विद्यापति हमारे थे और बंगाली थे। बाद में से चर्चा भेलै। विद्यापति के गीत अतेक प्रचलित रहे जे बंगाली सब अबै पढ़ऽके लेल अपना मिथिलामे, बुझलियै, आओर एहिठामसँ पढ़ि कऽ से निकलै तऽ ओतऽ जाकऽ से ड्रामा ई सब करै। प्रारम्भिक अवस्था जे रहै हिन्दी साहित्य या बंगला साहित्य या ओहिके, तऽ ओसब सिद्धनाथ जैन ई सब रहै ओसब, तऽ ओसब जे केलकै तऽ ओकर सबके भाषा अलग रहै ओहि समयमे। ओहि समयमे अकेले विद्यापति रहै जे कि बालचंद बिजाबै भाषा दोहने लग गई दुज्जन हासा, ई परमेश्वर सिर से सो होय, ई निश्चय नायर मन मोहय। हुनका पर जतेक मैटर से हिंद पहिले जे रहै जे हमरा सबके आगाँ तकमे बाबू साहब चौधरी सब हमसब केने रही और इलाहाबाद सँ आयल रहथिन ई जयकान्त मिश्र जी, तऽ ई सब लिखलखिन मैथिली साहित्यके इतिहास, दुर्गानन्द झाके इतिहास और कएटा 3-4 इतिहास एम्हर लिखल गेल। तऽ ओहिमे से इएह एकटा रहथिन विद्यापति, गीत लिखलखिन ओहि समयके। रविन्द्रनाथ लिखने छथिन, हमरा मोन अछि, I lay prone on the bed and began to recite Vidyapati Padavali. ओहि दुआरे शिव सिंगेर पदावली नामसँ ओ रविन्द्रनाथ लिखने छथिन, नाम बदलि देने छथिन। ओहिमे से हमरा दृष्टिसँ जतेक हुनकर एवेलेबल अखन तक पद छै से तकरा जे पढ़बै तब ओहिमे से सबसँ ज्यादे पद लव और ब्यूटी, माने सौंदर्य और प्रेम, प्रेम और सौंदर्य, एहिके चर्चा छै सबटा। अहाँ ओहिके कलेक्शन से कएटा छै जे भेल छै, तऽ ओहिमे की छै, किछु जे छै से भक्ति, शिवके सम्बन्धित, राधा कृष्ण सम्बन्धित भक्तिके पदसँ नचारी सब भेटै छै। एहिमे विडम्बना ई छै कि हमर जे विद्वान वर्ग भेला मैथिलमे, ओ सब जे साहित्य लिखलनि तऽ जबरदस्ती विद्यापतिके भक्त कवि बतौलनि। देवी फलबाके कोन काज, उपरेसँ कऽ लिअ सब काज। मौगी कहै छै जे कैला हटायब, अहिना काज करू। तऽ घोर जे श्रृंगार छै तकर वर्णन, ओ बड़का राज दरबारमे रहथिन, एकसँ एक सुन्दरीसँ हुनका भेट रहनि। लास्टमे ओ कमिट केने छथिन, हे भगवान बड्ड हम पाप कयल, हमरा क्षमा करू, ई करू, ई करू। तब महादेवके लास्टमे और मेन छै ककर, माधव कृष्ण, कृष्णसँ सम्बन्धित। तऽ ई जे घोर जे पद सब छै से सब ई देल। तऽ सेक्स जकरा कहै छियै ओहिके लऽ कऽ एहन एहन छै जे अनर्गल लागत अहाँके, कोनो धियापुताके पढ़ऽ नहि देबै, से सब ओहिमे लिखने छथिन ओसब। तऽ ई जे लिखने छथिन से टोटल छै लव एंड ब्यूटी, दूटा चीज छै। अब लवके क्षेत्र छै बहुत लम्बा। बुझलियै? लव माने शुद्ध, ओहिमे श्रृंगार, श्रृंगारके दू पक्ष, संयोग आओर वियोग। एहिमे ओहूमे निर्गुण आओर सगुण, निर्गुण भक्त ये पूरा लऽ लिअ कबीर, नारी तो हम भी करी, जाना नहीं विचार, जाना जब जाना तब परिहरी, नारी बड़ा विकार, नारी की छाया परत, अंधा होत भुजंग, कबीरा कहे किनका क्या हाल, जो नित नारी संग। नारी तऽ ई निर्गुण के कबीर, आओर दोसर जे भेल से निर्गुण आ सगुणमे चलि आयल इएह सब जतेक आओर एम्हर जे सगुणमे। तऽ एहि सबसँ पहिले एहिमे विद्यापतिमे से निर्गुण सगुण प्रेम जे कहलहुँ ओकर भास्ट अथी छै, ओहे वएह भक्ति जकरा कहै छै ओ प्रेमेके एक रूप छै। ईश्वरके प्रति जे भेलै से भक्ति भेलै, एल्डरके प्रति भक्ति भेल, आओर नारीके प्रति जे भेलै से सेक्स भेलै, प्रेम भेलै, कएटा ओहिके रूप छै। तऽ से अहाँके सबटा भेटत विद्यापतिमे। एतेक मोट जे ग्रन्थ छै, पढ़बै नहि तऽ बुझबै नहि। ओ जे छै टोटलके टोटल अहाँ आइ तक ओतेक अथी कऽ कऽ नहि कोइ लिखलक। तऽ ओहिमे देखलक। आ हम जे ई सब्जेक्ट जे चुनलहुँ ताहिके मेन कारणसँ हम पढ़ल जतेक, तऽ ईसब जबरदस्ती हिनका भक्ति कवि घोषित कयने छथिन सब मैथिल। ओ नचारी लिखने छथिन मेन, ओहिके छोड़ि देल जाय जतेक नचारी छै, तकरा बाद निकालि लिअ तऽ सब कृष्णके प्रति छै, आ कृष्णके प्रति जतेक छै से सब घोर श्रृंगार छै ओ, बुझलियै? एहन श्रृंगार कतहु नहि अहाँके भेटत या करत, तऽ ओ कयल गेलै। तैँ हम जे चुनल अपना thesis love and beauty in the padas of Vidyapati, चर्चा ओकरो केने छियै, यानी ककर जे नचारीके, लेकिन बहुत कम छै, ओहिके क्वान्टिटी कम छै, बुझल ने? आ ओ भगवान शिवके बाद बाकी जतेक छै से सब घोर श्रृंगार छै पूरा। इएह यहाँके से नचारी, नचारीके फैक्ट आओर विद्यापतिके फैक्ट। जीवनमे देश, काल आओर पात्र ओकर प्रभाव बहुत ज्यादे पड़ै छै। हम 50-55 वर्ष तक कलकत्तामे जीवन बितायल। कलकत्तामे लेफ्टिस्टके शासन रहै और हम ओहिके मेम्बर रही, मतलब ये एक्टिव शुरूमे, तऽ नेचुरली प्रभावित है। तऽ मार्क्स, लेनिन और माओ चाइनास, एहि सबसँ प्रभावित रहे पूरा, एहि सब पढ़िए पूरा के पूरा। एम्हरका चीज सब नहि रहे, पूरा लड़ि जाइए सबसँ। तो ओहिके प्रभाव हमरा रहए। तऽ ओहिमे बीइंग एंड नथिंगनेस सार्थके छै किताब, फ्रेंच राइटर, सबसँ पैघ राइटर, एतेक मोट छै। तऽ ओकर प्रभाव हमरा पर पड़ल जे बीइंग एंड नथिंगनेस। ओकरे किताब छै history of what is literature, rare book सब छै, ओ नहि भेटै छै। आ तऽ ओ सब जे ओहि समयमे पढ़ियै, ओ अखनो हमरा किताब अइ, ई द साइमन द बुआ फ्रेंच राइटर, एकर किताब छै द सेकेंड सेक्स। दुनिया भरिके जतेक औरत अइ ततऽ की होइ छै, कोन सबसँ बढ़िआँ छै, सुन्दर छै, की छै, ओ छै पूरा एतेक मोटके किताब, ओ पढ़ियै। तऽ ओहि सबके प्रभाव जे छै टोटल से ओ अलग टाइपके भऽ गेलै। जानऽके लेल संसारमे ओहि समयमे फेर जे रहै जे बाहर जे ड्रामा जतेक होइ ओकर ड्रामा अबै, तऽ ओ सब जे पढ़ियै तऽ ओ अलग एकटा धारा निकलल रहै। तऽ शुरूमे जतऽ रहियै तऽ ओहिठामके हवा पानि विचारधारा ओहिसँ प्रभावित होनाइ बिल्कुल स्वाभाविक छै। लेकिन don't be reject, जब बुद्धि ज्यादे विकसित होइ छै तऽ रिजिड नहि हेबाक चाही। तऽ पहिलका लोक छलै रिजिड रहै छलै, तैँ खाली नेगेटिव सोचै छलियै। आ जखने अहाँ मोबाइल भऽ जायब, चलनाइ शुरू कऽ देबै, नहि इहो भऽ सकै छै, इहो भऽ सकै छै, ई छै नया, तखन ने अहाँ करबै। अहाँ ककरो नहि सुनू, कान बन्द कऽ लिअ आ आगाँ अहाँ जे दिमागमे लऽ कऽ आयल छी चलैत रहू, चलू। अहाँके जे गन्तव्य अछि ओतऽ पहुँचब, एक दिन जरूर पहुँचब, कोइ नहि रोकि सकैए। आ एम्हर वेरिएशन करब तब गड़बड़ भऽ जायत। तऽ तैँ होइ छै कि आदमीके मोबाइल हेबाक चाही, चलैत फिरक चाही, ई नहि जे रिजिड भऽ जाय। अबैत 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 तऽ प्यूरिफिकेशन होइत जाइ छै, प्यूरिफिकेशन होइत जाइ छै। लास्टमे कहलहुँ नहि, I have seen God, he is dead on the, I have seen him on the road. ये सब पढ़िए तो कहते आप फालतू फालतू है। भस्मीभूत से देहा से पुनरागमन के था है कि जब शरीर जो है जला देते हैं आदमी को तो फिर से जन्म लेगा, ये झूठी बात है। चार्वाक ने कहा, जापान लिटरेचर को पढ़ा तो उसमें दिया कि ये एकदम सही है, आदमी जो जन्म लेता है वो साइंस बतलाया फिर से जन्म लेता। इस छोटी सी दुनिया में तुमको यहाँ भेजा गया है, जब तक हो फिर तुम दूसरी दुनिया में चले जाओगे, ये रोटेट करता रहेगा। तुम्हारा शरीर नष्ट होगा लेकिन भीतर जो सुनने वाला है वो नष्ट होने वाला नहीं है, वो चलता रहता है, कब तक चलेगा कोई ठिकाना नहीं। तो अपने यहाँ जो है जो ये जो कर्म कांड जो है जो हम बोले थे, बाद में हम बहुत रिसर्च करने पर मिला कि इन लोगों की सारी चाल थी कर्म कांड की रचना करके सारे ब्राह्मणों को, सबको जितना पढ़ा लिखा है सब कर्म कांड में बसा हुआ है, श्राद्ध करो, विवाह करो, ये करो, वो करो, इसमें खर्चा करो, सालों को इसी में रहने दो और हम इस पर राज करेंगे। इसमें फंसा रहेगा उसको दिमाग में, क्योंकि ये कर्म कांड विदेशियों का किया हुआ है, वो सुधार होने वाला अभी तक तो नहीं हुआ, ये चलता रहेगा, चलता रहेगा, चलता। कोई ऐसा ही कोई रिवोल्यूशनरी आए इस करे तो देखे जो कर्म कांड कैसे हो। जीवन जे छै क्षणभंगुर छै, अबै छै ओकरा एक दिन जाय पड़ै छै, ई निश्चित छै। एहिमे ओकरा नीक या अधलाह सब काज करऽ पड़ै छै या करै छै। एहिमे जब ज्ञान होइ छै जादे तऽ ओहिसँ दूर भागऽके चेष्टा लोक करैए। से कखन? 60 के बाद। हमर जे अनुभव अछि एहि बीचमे जादे सर्विसमे छै से ओ अपनाके सबसँ पैघ पहलवान बुझै छै आओर ओ ककरो किछु सुनै नहि छै, करैत रहै छै। 60 के बाद आदमीमे विचारमे चेंज अबै छै। आदमी रिटायर भेल केलक, तकरा बाद जकरा ज्ञान होइ छै नहि होइ छै तैयो ओ एहन छै, माया महाठगनी हम जाने, निर्गुण सांस लिए कर डोले बोले मधुरी बानी। माया में तैयो आदमी फसल रही है। और अवस्था जब होइ छै 70 गेल 80 गेल तब जाकऽ से ओकरा आँखि खुजै छै। सबके नहि, ओहूमे सबके नहि आँखि खुजै छै। अरे एतऽ आयल छलहुँ हम तऽ किछु नहि केलहुँ, हमर जे जे हम कैलकुलेट करू जे अहाँके एहिठाम जे ओ पठौलनि भगवान किछु काज करऽके लेल पठौलनि, go and do these works. अहाँ ओहिके नहि पूरा केलियै तऽ फेर अहाँके जन्म लेबऽ पड़त। तऽ एहिठाम आब पठायल गेल नीक काज करऽके लेल जतेक छै, तऽ ताहिमे मानव तुम सबसे सुन्दरतम, ओहो सुन्दर छै, ओहो सुन्दर छै, लेकिन मनुष्य जे छै सबसँ सुन्दर छै। जे एहिठाम हमरा पठौलनि ताहिके कैलकुलेट करू जे हमरा बहुत काज केलहुँ कि नहि केलहुँ। तऽ हम कैलकुलेशन केलहुँ, हमर काज बहुत भेलै, जतेक कयल अछि हमरा पास, हमर जे वर्क छल केलहुँ, छोट बहुत जे किछु काज केलहुँ ड्रामामे या साहित्यमे सब अछि। और I am well satisfied, बहुत आनन्द भेल, प्रसन्नता भेल अहाँ एलहुँ और एतेक काज केलहुँ। कलकत्ताके बहुत चर्चा कयल, हमरा गालिब मोन पड़ै छथि। गालिब जी कलकत्ता आयल रहथि, उर्दूके महान कवि। तऽ जब लौटला दिल्ली तऽ पुछलखिन हुनकर प्रेमिका सब कि केहन कलकत्ता लागल। गालिब कहलखिन कलकत्ते का जो जिक्र किया तुमने हम नसी, कलकत्ते का जो जिक्र किया तुमने हम नसी, एक टीस सी दिल में उठी, हाय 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 हाय। और ये सब सब कीजिए, पैसा को मत भूलिएगा, पैसा कमाइए, समझे ना। Money is very important. Money money money, brighter than sunshine, sweeter than honey. Money money money, brighter than sunshine, sweeter than honey. Money is might, money is bright, money is life, money is wife. Money is might, money is bright, money is life, money is wife. ये मेरा लिखा हुआ है सर। शांति शांति सुशांतिर्भवतु, सर्वारिष्ट शांतिर्भवतु। आशा करै छी जे आजुक व्यक्तित्व के बारे में जानि अपने सब जरूर प्रभावित भेल हैब। हमर सबक निरंतर इहे प्रयास अछि जे अपने सब गोटेके एहने एहने धरोहर व्यक्तिके विचार से अवगत कराबैत रही। आ हे अहाँ सबसे करबद्ध प्रार्थना अछि जे एहि कार्यक्रम के बेसी से बेसी लोग धरि जरूर पहुँचाबी और शेयर और सब्सक्राइब करना नहीं बिसरबै। पुनः भेटब एकटा एहने व्यक्तित्वक संग। प्रणाम।